आँय? गाड़ी घोड़ा करबे नहि केलियै आ गाछे गाछे लऽ कऽ जाइ छियै। गाम घरके लोक तऽ हमर देखतै तऽ कथी कहतै? देखी घुसकी दुनू प्राणी गाछे गाछे बौआ है। एते कहीं कंजूसपन केलकै या? आँय, एनाहिते पूरा बाजारमे घुमलियै यहाँ, मगर एक किलो मिठाई नहि खरीदलियै। आँय, कथी लऽ कऽ जेबी ओतऽ पर धिया जे पुता तऽ देतै पाइ हमरा रहतै नहि तब ने हम खरीदबै। नहि है पाइ अहाँके ओनाहिते। बुझा आइ तऽ अहाँ लखन मक्खी चूस कोइ है? ओ तऽ धिया पुता रहितै तऽ एगो बात रहितै जे बिस्कुट के एगो डिब्बा लऽ लेतियै कऽ। आँय, तऽ धियो पुता ओतऽ नहि ने है। धिया पुता नहि तऽ की हो गेल? हमर भाय भौजाइ है ने। आँय, कथी कहतै जे हमर ननद आयल अखन एते दिन पर तऽ कहाँ कोनो चीज ले कऽ एलै? घरके आदमी सब नहि कहतै? आँय, मुँह पर नहि कहतै, पिछोरमे तऽ कहबे करही ने। ताहिमे चूड़ा मुरही हेबे है कऽ, इएह चूड़ा मुरही दऽ देबै। हँ, चूड़ा मुरही लऽ कऽ जाइ छी ससुरारिमे। ककरो सुनलियै हन जे चूड़ा मुरही लऽ कऽ गेलैया? बुझल। सब दिन के आदत रहिए गेल आँय, ये अहाँके। चूड़ा मुरही सने सने से नहि होइ है। हाँ। आँय, चूड़ा बात मुरही तऽ कहै सने छक। से। चल। खसुआ निकल। हम एते आदमी के देखै छी, मगर अहाँ लेखन जमाई के ककरो नहि देखै छी। हाँ, आइ कहलियनि कि भोरे से ना आँख बड़ फरके है, लगे कि अपना यहाँ ना कोई आई थी। हाँ ये कनिया ठीके कहलियै अहाँ। अरे जेने जेने जाइ छियै कौआ कर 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 करै छै। हमरो बुझाइए कि जे अपना एखन कोई ककरो आबैया ने तऽ छै। हाँ, ये तऽ लगे आइ कोई जरूरे आई थी। अहाँ भरि दिन ओहि जरने मे घुसियाल रहू तऽ की और करियै, काज बोलियौ धंधा ने। के देखैत नहि रहैया। अरे जाउ ने घरमे, देखियौ ने सब ओहिना छिटल फेकल छै, सबके सैंत नहि दियौ। हमहूँ अङ्गना बहारि लै छी, बुझलहुँ? आ चलि जाइ छी दलान पर, गोबर करसी छै से सब कऽ दै छी की। आ तकर बाद हम चलि जायब खेत। भाउजी। सरोजनी जी। ए भौजी, भौजी। हे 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 हे, बुझियौ लटपटा के खसि नहि जाओ। आँय, हमर भौजी छोटका। ए अरे भुतिया भौजी को तऽ नहि लटपट करियौ। ए, से कहीं बात गिर नहि गेलै तऽ कहियौ। बेचारी के टांग टूटि जेतै। यौ आँय, नंदोसी जी। तऽ से मानबे नहि करतै बेचारी के। अरे से नहि मानतै तऽ की हेतै? अहाँ मानबै ने। ओहिके बाद तऽ हम छेबे छियै। दूल्हा जब नहि मानतै कहली। तऽ नंदोसी तऽ मानबे ओ सब करतै। छोड़। अरे ई मिठाई जे हमरा दुनू दियादनी ले लेली। कथी सब ले लियै? अरे कथी लेथिन? मिठाई लेने हथिन, बिस्कुट आँय, लेने हथिन, जे बात के डर छलै उएह कुरकुरे बात लेने भऽ गेलै। हेथिन। बहु कहने रहै जे लऽ लियौ मिठाई, लेकिन हमे की ने मने कंजूस। बचल खसुआ नहीं ते देखै छियै भौजी सब गेलै झोरा लेके खोलै ला जे मोर मिठाई होते, एमे सब रंग के चीज होते, निकाल के खाए। एगो समोसो लेने थे, एगो बिस्कुटक डिब्बा आब लेने की थे। जवाब देबै हम? की जवाब देबै? की जवाब देबी? जाउ ने कहियो पर की जवाब देबी। हाँ, कथी भेल भौजी? कथी खोजै छियै? नहि, वएह कहलियै कि पाहुन लेने हथिन ना मिठाई, तऽ निकालि कऽ हम दुनू दियादनी जा खाइ ये भौजी छियै। कथी कहै छियै? बाजार मे हे आबै छलै ने, मार मार आ पीटी दंगा फसाद होइ छलै। हाली हाली कहलियै इम्हरे से इम्हरे भागू न तऽ लड़ाई झगड़ा में हमरा सबके कुछो हो जैते तऽ। हाँ हाँ हाँ, वही के ओ चलते। मिठाई दोकान लग से दोसर रास्ता कटि गेल रहियै ने। अभी ने तऽ कहू मिठाई तऽ दोकान छूटि गेलै। किराना दोकान नहि मिलै छै, एगो बिस्कुटो कोई बात खरीद। नहीं, कोई बात नहीं, बैठू बैठू अहाँ दुनू प्राणी। बाप रे। हाँ कनिया, कहू ने। ये आई एगो पाइ ना, एगो बिस्कुटो के डिब्बा नहीं लेके आई। धुरकी जानो गने धचबा धचनिया के मुंह उठा लै छै आ आ दौड़ के काख चलि तरमे झोरा आबै धरि लै छै अंगनामे। आ चलि आबै छै। इहो नहि होइ छै कि अहाँ लव लवतार छियै। आँय, कम से कम एगो बिस्कुटो डिब्बा लऽ कऽ जाइ छियै मिठाई। कहाँ गेलियै? जा जा। भैया। जा। साला साहेब। नीके रहो, नीके रहो, नीके रहो। बाप रे बाप। गोर लगै छी। बढ़िया। गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। हो भैया। आँय? एगो बात कहै छियै, हम की? तोरा से रूसल छियै। कैले? आइ हो सबके देखै छियै, भाय आबै है, बाप आबै है, सब आबै है, आ तू सब नहि आबै छ। फोन करै छियै, भैया हो आबो ने, अबो अबो, आइ अबै नहि छै। वैसे आइ हमही चलि एलियै जा। की कहै छै, खेती पथारी से फुर्सते नहि रहै जे हम अबितियौ। आँय, कहले खेती बाड़ी कऽ लेबै ने, रबी फसल भऽ जेतै, तकर बाद हम अबितियौ निचैन से। खेती पथारी ने कहियो ने हमरा बहु नहि छोड़ल जाइ है। देखियौ देखियौ, जा जा, केहन बात कहै छै ने भाना। अच्छा, ठीक है है। मुँह की तकै छी? खाना पीना दियौ, खाना पीना दियौ हिनका सबके। सहिए बात। कहली मेहमान के खाना पीना बढ़िया से खुआ दियौ। आ कहली पाहुन तऽ सर सनी से लऽ के आले होते ना? आँय, बक करे जी, खोल खा ना, बक के करे जी सर सने से बुझि लगा गेलियौ, दुनू मिल के खा लेने होबै अपने, तऽ हमरा कथी पर से देबै? कतऽ से देबै? अलहुआ खेलिए, बाप के अलहुआ खेलिए हम दुनू। हाँ, भिखमंगा लऽ कऽ तऽ आबै छै, एगो बिस्कुट के डिब्बो ने। आँय, अहे विचार कऽ हम दुनू दियादनी गेलियै झोरा देखै लए, कहलियै दू दू गो झोरा लऽ यानी कऽ दुनू एल खालिए हाथे? तब कथी, हम सोचने रहियै कि एगो में पूरी बना के जोन शायद लेलकै आ एगो मिठाई लेने हेतै, आ से एगो पड़लैयो जी के जे डिब्बा लैते रह भिखमंगा भिखमंगनिया, तऽ इहो आशा जुड़ैत रहे जे ननद से तऽ कुछो ननदो तऽ से लेके अयबे नहि कुछो कयलै। छोटकी कुछो नहि लऽ के एलै? कुछो नहि लेके अयलै। अच्छा, कोई बात नहीं, नहि लेके तऽ की भऽ गेलै? ज्यादा दिन नहीं रहे देके खाना पीना खुआ दियो भरि पेट आ विदा कऽ देबै। चल ठीक छै, चलू। दाइ हाँ भैया। नेमान आँय? जा जा सुति एतऽ किया रहलियै? नहीं चल नहीं खाना घी पीना खा। खतै है माथा में तें अरे दुआरे। ढीला बानी घरो पर खा सकै छी। चल कनिया जाओ जाओ परसू के खाना। ये भौजी खाना- कथी सब बनल है? खाना खा लिया, जे बनल है से खा ले। अरे कथी बनतै, जखनी कौआ कर कर केलकै तखनी हम बुझि गेलियै जे कोई ने कोई हमरा दरवाजा पर जरूर अयतै। या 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 दालि, ओ नहीं तो हम भात, तरुआ, ऊपर से ते सबई के खीर बनेलियै, या, या, या। पापड़ छानने छै, फुलौरी छानने छै। जाओ नेमान। तब तऽ हमर नसीब ठीक है आब नहीं सासुर में एबै आ बढ़िया खाना नहीं भेटतै। जाओ जाओ। माल के सानी तानी तऽ लगा देलियै हन, अब जाइ छी हाथ पैर धो के खाना उना खा के कनि खेत दिसन चलि जेबै। देखै छियै ट्रैक्टर वाला एलै कि नहि एलै। जा बौआ। भरि पेट खाइ ना नेमान। हाँ हाँ भाई पेट खाइ। देखियो देखियो, हाँ बाबूजी एलै, बाबूजी बाबूजी बाबू। गोर लगै छी बाबूजी। कखन एली खुशकी तू सब? अब एखन का देर पहिले एलियै तऽ भौजी से खिया पिया आधा देलकै। घंटा भेलै ना, आधा घंटा। हाँ ओ आधा घंटा भऽ गेलै। खाना पीना खेला? हाँ, आ सब हाँ, ठीक है खाना ना बाबू? ना जरा जा भूखले है कन खाना पीना खेला। खाना पीना खिया देलियै हन बाबू, बुझलखिन? आब दाइ आ नेमान जैथिन गाँव ना, ताहि दुआरे कहलियै खिया पिया के विदागरी कऽ दै आ छी। खाना पहले से बनेने रहे हमर कनिया। हाँ। जा जा जा, तऽ अभी एबे केले हन तऽ अभी कथी चलि जेतै? एक हाँ दो दिन अखनी रहतै केना तब जेबै। जेबै? तब जा, खाना जा। पीना खा लेलियै ना, तब नहीं चलि तो जाउ हम जे बहुत दिन पहले सासुर चाहे छी, एक सप्ताह हम रहिए तै परू। रहेला कोई दिक्कत नहीं, लेकिन हम सब खेती बाड़ी में लागल छियै ना, तऽ अहाँके फेर खाना पीना के बना के देत? ताहि दुआरे अहाँ सब ओहिके चलि लिए घुसकी है ना। जाउ। हाँ हमर कन्या हाँ बना के भैया, खुएतै। तू दिक्कत नहीं करा भाई, तू सब चल जाबा धान काटला ना तऽ हम खाना पीना बना लेबै। हाँ हाँ हाँ। हाँ अरे बाप। खाना पीना एक तऽ भिखमंगिया खाली हाथे आयल हँ, ऊपर से अड्डा जमाबे ला चाहे कुंडली मारि के बैठल रहते तऽ सुनू ना। की? अरे ओ जे कुंडली मारि के बैठतै तऽ हमरो नाव छै शनिचरी। हमहूँ सब की कोनो कम दियादनी नहि छियै। हाँ, दुनू दियादनी एहन छनर करबै, एहन छनर करबै जे खुदे दुनू सेबो भागि जेतै एतऽ से। सही खाना बात खेलियै, कहलौ, आराम कोनो कऽ कोनो लिअ। दिमाग लागल पर। सुति रहलियै? खाना खेलियै तऽ आराम अरे चाही तऽ ना। चौको चौराहा घूमे फिरे ला देतियै ने। नहीं नहीं हमरा आराम करे दिअ। कोई बात नहीं। बौआ मंगला, खाना के बाद हम जाइ छी हम बथानिए पर, सानी पानी लगा देलियै हन। अच्छा खाना हम ओते पठवा हाँ, दै छियै ओते छोटकी भेजवा हाथ। दिअ। जा जा जा, खाना ओते पठवा दै छियै जा। भाई मम्मी ई एक नंबर के हे हन मेहमान हो, थेथर नेमहान हो, हैं ये कुत्ता का मीना नेमहान हो, कन फटीचा नेमहान हो, खाली हाथे लो देखी भरि ढीर खा लेलको आ चौकिया जबारि लेलको। टेंशन नहि लिअ अहाँ, टेंशन नहि लिअ, हमरा पास एक से एक आइडिया छै, की बुझलियै? अहाँ खाली देखैत जाइयौ जे आगू आगू हम करै की छी। अच्छा ठीक है। जाइ छी नींद यही पड़ि छोटकी हटि के रहू ना, भागो छी छुआ जा। जाइ छी नींद पड़ि जायत। सीधा रहतै तब ना, सीधा एने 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 अपना सब भगतै केना ने? केहन केहन गीदड़ के तऽ भालू के तऽ शेर के तऽ भगा दै छै, आइ तऽ नेमहनमे है कन है छोटकी, उधर उधर तऽ गिर जाम अहाँ। अहाँ चलि जाउ घर, चलि जाउ अहाँ घर, चलि जाउ। अरे तोरी बहिनी पैर पर के मुँह देला बुझा बुझा के आयल रही मौगी के। ए हाँ मौगिया, बाप रे बाप, की भेल ये हमरा पैर पर तू किया मुँह देलही? हे भगवान, अनरा गेलियै अहाँके दिमाग उमाग नहि काज करैए। हम ओतऽ सुतल छी, अहाँ ओतऽ सुतल छियै। पूरा बिछाना भीजल है तऽ हम उतलियै आँय? है मुताल होते थोड़ा ये नहीं तो पहले से पानी उनी गिरल होती, बता नहीं तो। पहले से गिरल है। हाँ। लेकिन पानि तऽ हमर भीजल है का। तऽ अहे मुति देले होबी आ हमर नाम लगबै छी। फेर हमर नहीं नाम लगल कर। हमर नाम नहि अहाँ लगाल करू से कहि दै छी। बाप रे, कनका खा पी कऽ सुतली तऽ मरकी वाला काँय काँय उतल कऽ कैसे? करे, काँय काँय कऽ करे। भऽ सकै कहीं पानी उझला गेल होय, बुझक ध्यानो नहीं रहले हमरा कखनी पानी हरेले से। अरे तोरी के एक नंबर की हे हर थेथर ने भान गई मोगी। फेर सुति रहलियै। फेर सुति रहलै साला कुंभकर्ण खानदान के लगई हो, एना नहीं हो तो बुझली। बाहर जो बाहर जाके कबाच है ये छोटकी। हाँ। जाओ बाड़ी में कबाच के पेड़ है। हाँ। कबाच तोड़ने आओ, जाओ जाओ कबाच तोड़ने आओ, लके आओ जल्दी, जाओ जल्दी लेने आओ। ठीक बात। बात है, जब तक कुर्सी नहीं लगेबे ना तब तक ई एतऽ से भागे वाला। सही बात, एकरा जे है ना गाय में कबाच लगा दे के अपने हवे तो बाप बाप कह के भागते। दुनू के, दोनों के सही। अहाँके बहिन के छोड़ि देब तऽ ओ फेर कहतै कि हँ पतिदेव जी अहाँके हम करुआ तेल से मालिश कर दै नहि छी। गोबर लगा दै छी ठीक भऽ जायत। हँ दे दे। के पोता बजर खसवा दे भनवा कि जाय के नाम न ले आइ तऽ एहन गाढ़ में कवछवा लगेबै ने कि अपने भागतै आइ। ये कनिया हाँ, ले ले लिअ। लिए, ला। दियौ, आराम से आराम से। अपने से लगेबै। एगो ओकरो दियौ ने, सुन ने, एकटा लाउ, एकटा अहाँ पकड़ू की। नहि नहि रुकू, हम दूध लगै दै छियै। रगले के ने ओहिमे घुसिया दियौ ने। अच्छा। एगो पत्ता एकरा घुसिया दियौ, एगो पत्ता ओकरा घुसिया दियौ। हमरा तऽ डर होइया जे हमरा अपने हाथ से कहीं लागि जाय। रुकि जाउ। आराम से एहिमे दियौ, एकरा पिछुआरा में ढुकाउ एगो पत्ता। हाँ, ओकरा दियौ, ओकरा दियौ। हाँ, पत्ता एहिमे धऽ दियौ। जल्दी से माँ दे दियौ ने, तऽ नहि तऽ बाप रे। रुकू ना, रुकू ना यौ, रुकू ना, यौ, एगो घुसिया के दियौ ने। हमरा तऽ पोता थोड़ी भागत। ये मौगी ये पूरा देह हाथ में है गई। ये की भऽ गेलै गई? ये ये साला सब छिया। अबे बाबा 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 बाबा। जा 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 जा, नमहन की भेल? दाइ दाइ, की भेल गई? दैया का दैया दैया। पूरा देह गुआइ। जा जा, की ये खुजली भऽ गेल दुनू के? आँय? पूरा देह में छै हमरा। बाप रे बाप, जा खुजली पटा के आयल हम घर में। है हमरा घर में खुजली सबके पटा देबै यहाँ। आँय? नहीं ये तब खजरी हम के पता रे का एक के में दुनू पानी के देह हाथ हाथ। तोरा देह हगुआइ है दुनू। हाँ देखिए ना। बाप रे। सही बात। या कहाँ जेबी? दवाई लाग जेबै कोना केना जेबै? बोरिया में ओकर झोरा बना दियौ, झोरा बना दियौ। अरे झोरा पर लेके नहीं जेबै। हाय रुक ना, झोरा बना दियौ, झोरा बना बाप दियौ। रे। आइ जा। अरे झोरा बोरा नहीं लेबै, झोरा बोरा नहीं लेबै। लेके जाओ, अपने लेके जाओ, अपने लेके जाओ। ले ने हम। अरे झोरा बोरा नहीं जेबै। झोरा बड़ा बाप रे बाप। लेके जेबै। हाय, हमरा घर में बेमारी पड़ले। बाप रे बाप रे। हाय, जाओ ना, जाओ ना, बाप ये रे बाप। तऽ नहि कोनो डॉक्टर होतै गाँव घर में? हाय, कोनो डॉक्टर नहीं। एकटा डॉक्टर कता से एतै? डॉक्टर कता से एतै? कहाँ? डॉक्टर सब सब चल गेल हड़ताल पर। हाँ, तऽ बुझाइ हमरा अपने इलाका में जाय पड़तै। जाओ, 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 जाओ। अपने ई चल गई। बाप रे बाप, ई साला घट्ठा नेमहान जाय के नामे ने लै छल। आँय, एकदम गोरसिया गाड़ने छलियै। अगर नेमहान सब होशियार होइ छै तऽ ओकरा ई नहि पता छै जे हमरो सब चालाक हमर सर सर होइत सब रहै छै। तऽ चलू दिया ताली। एते भगाबे के कोशिश केलिए लेकिन भागबे नहि करै छल। आब देखियौ तेहन दिमाग लगलै, कबछुआ लगलियै गाड़ि में कि भागलै दुनू पर पटा के। अहाँके ई सब एरिया छलै ने। सही बात। की छोटकी? जे नेमहान नहीं भागा हे हे रह थेथर रह, ओकरा ओनाहिते गाड़ि में कबाछ लगा के भगाओ। हाँ, करे जाके तऽ ठंडक पड़ि गेल से दुनू प्राणी के, तीनू के। हाँ, तीनू के एनाहिते हमर बेटी जब एते दिन पर आबै है तऽ एकरा सबके पानी पड़ जाय दे पर, पानी पड़ जाय, 80 मन के पानी पड़ जाय किया दे नहीं पर। पड़तै? किया नहीं पड़तै? हैं कि हम भीख मंगा भीख मंगी बेटी जामे हाकर 1 रुपया के चॉकलेटो ने लऽ के आबे, 3 रुपया के कम से कम पार्ले जी के डिब्बा लऽ लेतै तऽ कहतै हैं? टोला में तऽ देखै छियै तऽ फुटकुरी पका लेलक, 2 किलो सेब लऽ लै छै, भतीजा भतीजी लए बिस्कुट डिब्बा लऽ लै छै, लेकिन ई धोतिया दुनू भिखमंगा भिखमंगा लोक के देखबै लए झोरा टांगि लेलक चारि गो। हाँ। कहलक ताकि लोक कहतै बाप रे बाप लैहर की लऽ के जाइ छै। खालिए हाथ। अच्छा नहिये लऽ के एलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? अरे ओकरे सामान कहाँ सब रख रखल छी से कहू ने। से बात कर नहि। कुटुम्ब के मानदान करबाक चाही। आ मानदान जखने होइ जे सर सने से लऽ के आबै है, खाली हाँ। हाथ झोने नहि तऽ क्या करतै? बाबूजी एगो बात कहथिन, भोज खाय लए जे जाइ छथिन गाँव गाँव घर में तऽ एकर भात खेला से हिनकर पेट भरि जाइ छै हाँ। कि जिंदगी कटि जाइ छनि? किया ओ एकर भात लोक खाइ छै? तहिना सर कुटुम्ब के लोक मोटरी के आस रखै छै जे फल्ला ई चीज लऽ के अयतै, हमहूँ फल्ला लग ई चीज लऽ के जइबै। आ कि हाथ डोलबैत अयतै, जे हाथ डोलबै जाइ छै तकरा आदर मान नहि होइ छै। हाँ। आइ बेर तऽ हे कबाछे लगलियै हन, अगला बेर जे अगर नहि कुछो लऽ के तऽ कुत्ता से हट कटवा देबै। चल। हाँ, चल। किया कुत्ता लऽ के नहि? जाइ तू छी। जेबे ससुराल ना तऽ तोरो साथ एनाहिते करतौ रे। हाँ। एनाहिते करतौ। हम देखै छ जब जाइ छै तब आधा किलो 1 किलो मिठाई लऽ के जाइ छै, हाँ। खाली हाथ नहि जाइ छै ढंढने। बाप रे तोरा बाप तऽ रे मारे बाप। भीख मंगा बेटा रहै तऽ निर्लज्जा। पर लोभिया तऽ तू सब तऽ छै, तू सब छै। बुझक तऽ एते दिन के बाद हमर बेटी जमाय आबै है, मन खुश हो जाए कि चल बेटी जमाय आयल, आ ई सब एकरा पर से 80 मन के पानि पड़ जाए है कि किया आबै है, किया आबै है। बुझक तऽ देखलियै दर्शक बन्धु अहाँ सब एना हेबाक चाही से कहियौ तऽ। अरे सर कुटुम्ब आबै है तऽ ओकरा मान दान करबाक चाही, स्वागत भात करबाक चाही, ताकि ओ अपन गाँव जेतै तऽ कहतै कि हँ ससुराल गेल तऽ एते मान दान केलक। आ एना जे कबाउछ लगाके आ उच्छन्नर कऽ के भेज देबै तऽ ईसे की होतै? इज्जत मान सम्मान तऽ अहाँ सबके हँसबे ने करत। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, जे गलती हमर ई सब दुनू पुतहुआ हमर बेटा केलक हन, ओ गलती नहि करब।